हाय हाय ये ये पगला गेलियै तू हम पगला गेलियै आँय? हँ। आँय? कतऽ तू नीचाँ से सुतै नहि दै छै हमरा अच्छा पूरा दुनिया के लोग घूमे है बिन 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 करे है छठ पावन आबि गेलै और अहाँ के नींद देने है ना तऽ छठि पबनी है तऽ हमरा उठैते ना आ तब जाके कोनो बात कहिते हयो रो आ कि पानी उठै दे पर लोग रात के सुते है दिनों के फोप काट के सुते है घोड़ा बेच के जे हमरा पानी से एलर्जी है का हाँ। जखने पानि लै छी देह पर हमरा निमोनिया टाइफाइड भऽ जाइ है सांस फूले लगै है खांसी होय लगै है बुझाली की नहीं अच्छा हाँ तो ओतबे जब हम होबे करे है तो किया सुते छी दिन कता आय कोनो काम नहीं होया केल और ई सब तो छोड़ू अहाँ के जब पता है हमरा नैहर जाय के है हाँ तब अहाँ चुपचाप गुप्ती मार के सुतल छियै नहीं हर जाके हो ये बुझियो माय की तुरंते बिसर गेलियै यार आइ जे भरला पबनी में तू जे है हमरा छोड़ के तू नहीं रखे ना जबी आ ये तू का पबनी के करते अहाँ के छोड़ के के जेतै अहाँ जेबै साथ में हमहूँ जेबै हाँ दुनू प्राणी जेबै एहि बेर हमरा से पूछल ही नहीं पहले ही प्लान बना लेली पागल छियै कथी काल्हि खुम करे रही बिसरि गेलियै ए, ताहि दुआरे तऽ अहाँके नींद तोड़ै छी भकबेल होइ छी हरदम तोरे बात पर हम ध्यान दै छी हमेशा ऐं घर हमर केना चलत दूगो पैसा कतऽ से आयत ओहिमे हम दिमाग लगेने रहै छी भरि दिन गे my गे माय ये पगला कहीं के दिल्ली वाली दीदी से चले ले जीजाजी से आबि गेलै और अहाँ के ओतऽ साथे टाइम लेके जाइला नै आँय हमरा नहि ककरो से मतलब है तू जाके भाना बुझलियै फेर कि देख नहि लोटा हाथे में पानि के झोंक दे फेन हम चुपचाप जाओ आ दू गो साड़ी हमरा खरीद के आनि दू जे कि ओतऽ संस्कार में आ भोरका अरब में पहनबे हम बाप रे बाप सामान सब जोड़ैत जोड़ैत हमरा ढौढिला भऽ गेल आँय आये खोने जे दुर्गा पूजा एलै तकर बाद दिवाली एलै दिवाली के बाद अब छठि आबि गेलै इहो में 10,000 रुपया कम से कम खर्चा होत आँय होय दियो हमरा कमा ऐसे नहीं कमा मतलब के दै छियो आ तू छिड़हारा खेल चुपचाप दर जाओ दर के नहीं रह जो दू गो साड़ी लेबै ओहो नीक नीक साड़ी लेब महंगा महंगा लेब कनी जे कि नीक लगतै नहीं तो दीदी सब कथी कहतै देखी तऽ ठीक है ठीक है ठीक है ज्यादा नहीं समझा हमारा दिमाग कंफ्यूज भ जाए चल दू गो साड़ी याद रखब किया हाँ सब गे कोई आबि गेलै अपने सब लेट छियै ना एतऽ नजदीक में छियै तैयो लेट छियै सबटा अहाँके कारण कमा भऽ रहल कमा के सब एकरे भन पूरन कर रहली हन ठीक है हम चलै छियौ अरे बउआ रे अरे डोरबा ये की भेलौ हाँ, आँय जाइते माथा तोड़ लै छा तू रे सुन ने आइ 4 दिन भऽ गेल दवाइ सठला। बाबू, कनी दवाइ आनि दे। कहाँ से आँय, कहाँ से दवाई आन दे होंगे? एतऽ हमरा यहाँ अपने घर से जे है उबारे नहीं होइया का आ तोर दवाई बिरो आन दै छौ का? बाबू रे। देहरी पर सुति का खाए खाए जेना टीबी दमा धेने रहै तने दे। रे जी घबराइया, नहीं बचम लगैया, जी झिकने जाइया रे बाबू। ये तऽ ओहिमे हम की कऽ सकै छियौ आँय? जे वाला के के रोकलकै ना आइ काल्हि आइ काल्हि आँय? बौआ, आइ बाप रहितो रहे ताहि बाल बच्चा के ना तबियत खराब होइ छै तऽ नहि देखल जाइ छै, लऽ कऽ भागते आ जेना तेना भीख दुख मांगि कऽ आइ गे बाल गे तू बच्चा के जिए दवाइ के आब की करबिही आँय? पोखरी इनार करेबे, पोखरी इनार? बौआ, बाप रहिते तऽ लऽ कऽ भागिते। बापो है दुनिया से चलि गेलो आ एगो माय छौ, तेकरो तू केना बाजै छै बाबू जे चलि जो, मरि जो? हम नीके बाजै छियौ। हमरा ई अपने कनिया मनिया से उबार नहि होइ है का। ज्यादा पाइ करी रहै तऽ लोक जे देबो करै है, हमरा बुते नहि होतौ। ई पूजा रख चपत का। ढोरबा। पूजा देखबैत रहै छै। दोसर बेटा ने हमरा बेटी छै, एगो तू हमर बेटा छै, बुढ़ापा के सहारा, आ से तू ठकरा रहल छी तऽ हम कोना जीवे रे बाबू? तऽ देखल नहीं हो गाँव घर? संसार बहुत बड़ा है। एगो बाटी लऽ ले आ भीख जाके मांग। हमरा नहीं कहल कर, हम अपने परेशान भेल छी। आ केना नु दवा एकरा आइ दै छी तऽ दवा। हे भगवान, केहन कसाई हमर बेटा भऽ गेलै। केना केना कऽ हम बच्चाके पोसलियै पाललियै, आ से 4 दिन नहि भेलै बियाह केला आ घरवाली घर अयलै से मति बदलि गेलै हमर बेटाके। आइ दवाइ बेतरे हमरा लगैया हम नहि जियब, नहि जियब। कनिया, कनिया ये। अरे बा। कनिया एना किया बाजै छी? की भेलै हिनका, किया के बजैत रहै छथिन आइ? कहलहुँ कनिया, छठि पबनीके समय आबि गेलै, सब घर घर सब तैयारी करि रहल छै। एहि बेर छठि पाबनि आब लगैया हमरा बुते नहि पार लागत। हमरा आब देह नहि काम करैया, नहि उठि होइया कनिया। हरदम हिनका बीमारी धनी रहै छै ने। कनिया, हरदम ढो ढो टिबिया जिका केने रहै है। अहाँ केना बाजै छी? सब दिन तऽ हमही छठि पाबनि करैत अयलहुँ। आब अहाँ एहि बेरसँ आब छठि अहाँ करू। हम सबटा अहाँके बता देब केना केना होइ छै छठि। कि माय गे माय, की कहलखिन? छठि हम करियै? हँ कनिया। बाप रे बा, हम जाइ छी अपन नैहर, हमरा ओते छठि उठ के पार नहि लगतै। एहि बेर के छठि अपन नैहरे में करबै। कनिया, ई की बाजि रहल छी अहाँ? छठि पबनी जहिया रहै प्रभुता तहिया हम केलियै। आब पुतहु हमर घर आयल तऽ हम कोना करब? आब बेमार छी कनिया, देखै छियै 4 दिनसँ दबाइ बेथरी आइ मरै छी। नहि बौआ सुनलकै, चलि गेलै। हिनका नहि छै करे के हिम्मत तऽ नहि करत, लेकिन हिनकर छठि हम किया करियै? हम अपने तहिया करबै जे हम खुद मानबै, लेकिन अभी नहीं हम छी करे वाली। की बाजि हम जा रहल छी वैसे भी दुनू प्राणी छठि में अपन नैहर। हमर बहिन सब, दीदी सब, सब आयल बाहर से, कहब जे गाना छठि हम करिए। कनी हमर बात सुन लिअ। ई छठि पाबनि तऽ अहीं सबके लेल ने हम करै छी। एगो हमरा बेटा आ एगो पुतोह, ने दोसर ने तेसर। अहीं सबके कबुला छै जे हम छठि पाबनि करै छियै। कोनिया सूप, अहाँ किया ठोकरा रहल छी? अहाँ अपन पबनी छोड़ि कऽ किया नैहरा जेबै कनिया? हमरा बुते नहीं होती है तऽ क्याल हम नैहरा जा रहल छी, ठीक छै ने? ओते लोर नहीं बहाबो झूठो के। होइ छै तऽ कर्म तऽ छोड़ि दौ, हमरा ओते नहीं होते क्याल। कनिया, कोना हेतै एहि बेरके छठि पूरा से नहि जानि केना पाबनि करबै। छिट्टा ले जाओ छिट्टा, छठ पावन के छिट्टा ले जाओ। कोनिया ले जाओ, डगरा ले जाओ, घैला ले जाओ, कोसिया कुरबा ले जाओ। ये चाची, ये दीदी, बहन सब छिट्टा लिया छिट्टा, सस्ते में दै छियै छिट्टा, 150 रुपया के ये। कोई चाची लिया छिट्टा लिया, डगरा लिया, कोनिया लिया, घैला कोसिया कुरबार लिया। चाची, गोर लगै छी। आ नीके रहू। जा, की भेल? बौआ, बड्ड बेमार छी। आहा। नहि चलल जाइए, की कहू। जा, तऽ एहि बार छठि पाबनि नहि करबै से? आँय? हर बार अहाँ छिट्टा लै छलियै। बौआ, सब बेर तऽ छिट्टा लै छलहुँ आर छठि पाबनि करै छलियै, लेकिन एहि बेर आब शरीरसँ नचार छी बाबू, नहि हमरा बुते हेतै। जा, तऽ छिट्टा नहि लेबै? हँ, आब हमर पुतहु छै घरमे, देखै छी ओकरा कहै छी जे एहि बेरके छठि पाबनि उएह करतै, कहि कऽ देखै किया छी। नहि, किया नहि? अगर अहाँके तबियत खराब यऽ, अहाँके उमरो अवस्था भऽ गेल हन, तऽ आब पुतहुएके दऽ दियौ छठि, उएह लऽ लेथिन की छिट्टा। कहै छियै बौआ? ठीक है ने? आहे हमर दुकान चौके पर लागल यऽ, ई बार चौके पर दुकान लगेलियै। बौआ, कहि देबै पुतहु के, लऽ के 4 जेतै। दिनसँ दवाइ सठल यऽ आ से एगो हमरा बेटा आ से कहैत कहैत रहलियै हन, नहि दवाइ आनि कऽ दैया, नहि तऽ हम ठीक भऽ गेल रहितहुँ रहए। केहन की कहू, ऐठ कऽ वएह चलि गेलै हमर बेटा। केहन बेटा, हे भगवान! पुतहु छै, ओहो घरमे छै। ठीक छै बाबू। ठीक है चाची, भेज देबै पुतहु के कहै छै चौक हमर पर। बेटा की मर जेबही तऽ की हेतौ, देखियौ। एना नहि आइ कहबाक जहाँ चाही, के एना नहि कक्का कहबाक चाही। छलखिन तऽ- गलत कहै छै। चलू, आगे देख लै छी, आगे घर छै ने? हँ छै। कनिया, कनिया ये। कनिया, फोन ककर ये? काटू, कहै छी। की बात है? किया चिचियाइ छथिन? कनिया, हम की चिचिया? कहलहुँ कि छिट्टा वाला आयल रहे छठि पाबनिके दै लए। हमरा तऽ एहिबेर नहि पार लागत आब छठि करनाइ। सब दिनसँ तऽ हमही करैत एलियै कनिया। आ जकरा घरमे नहि कोइ रहै छै तऽ टोला पड़ोसा केकरो दै छै करै लए। तऽ हम की अहाँ तऽ करियै तऽ? हमरा पुतोहु घरमे छी तऽ आब एहिबेरसँ छठि पाबनि अहीँ करब। हमे सब चीज अहाँके बता देब विधि विधान जे केना छठि पाबनि कयल जाइ छै। छठि पाबनि हमरा बुते नहि होते कयल अभी। कनिया बुझलखिन ना? ई की बाजि रहल हिनका छी? करे के शक्ति छै तऽ करत, नहि छोड़ि दौथ। कनिया छठि पाबनि जिनकर कबुला रहै छै ई नहि छूटै छै, ई वर्षो वर्ष चलै छै। कनिया कबुला अहीं सबके या कबुला हमरा ई केने बेटेके छथिन? छै ने दोसर तेसर छै, अहींके कबुला छै। कनिया छठि पाबनि एना नहि बाजू, अहाँ करू एहि बेरसँ, हम अहाँके बता देब। हाथ जोड़ि कऽ कहै छी कनिया, हमरा बुते छठि पाबनि नहि होतै क्याल। और वैसे भी हम जा रहल छी छठि पे अपन नैहर, एहि बेर के छठि हम ओतै मनेबै आ हमरा बुते नहि होतै क्याल, बुझलखिन ना? छोड़ि दो अगर नहि होइ छै करल तऽ, और तहिया अपने से करबै जहिया कि हम खुद मानता करबै, बुझलियै ना? कनिया एना किया बाजै छी? कथी किया बाजै छी? एना मानने नहि छथिन तऽ ई करत ना, हम तऽ नहि छी मानने छी हम करियै। जब अपना घरमे अहाँके छठि पाबनि होइए आ ओहो अहाँके कबुला यऽ दुनू प्राणीके, आ तब कोना पाबनि छोड़ि कऽ जेबै? एना नहि अवहेलना करू कनिया, छठि पाबनिके एना नहि अवहेलना करू। छठी मायसँ माफी मांगू। ज्यादा आओर एहि बोलै बेरके के नहि छठि छथिन। पाबनि कहाँ गेलियै? आबि गेलियै? हँ, आबि गेलियै। बौआ। हँ, की बात हौ? बहुत बुढ़िया के बड़ धरफड़ायल हके, अबै छी हम। अरे बौआ। है, की बात हो गया? कहलियो कि दवाई तो तू नहीं है आनि देले। कहलियो ढोरबा छिट्टा वाला आयल रहे कल, कोनो चौक पर रुकबै जो बाबू, छिट्टा एगो कनिया एगो सूप लऽ लीहे। एहि बेरसँ छठि पाबनि कनिए के कही करतै, आब हमरा नहि हेतौ। बताय भऽ गेलै हन तू हैं? हम अपने ससुराल जा रहली हन हैं। हमरा कनिया के जे है बड़की बहिन एलै हन, ओकर जीजा आयल है हैं, ओकर मौसा मौसी से एलै हन हैं, फुफा से आयल है कन लुधियाना से, सब बजलखुन हन हमरा। बौआ, ताहि दुआरे हम एतऽ नहि रहबै एहि बेर छठि में, हम ससुराल जा रहलियै वहाँ। बेटा, हमर पुतोहु पराया घर के बेटी छै तऽ हमर बात नहि मानै छै। तू तऽ हमर कोखिक जन्मल हमर बेटा छै, तू माय के दर्द किया नहि बुझै छी बेटा? एहि बेर के छठि पाबनि कही कनिया के करेला, तोरे कबुला छौ बौआ, तोरा कनिया के कबुला छै। एगो सूप आ एकटा कोनिया होइ छै, दूगो अरघ होइ छै बाबू। की? उठू, जाय के ने लेट भऽ रहल है। बौआ, कोबला खेने छी तू जनही, हम नहि जानै छियै ओ सब बात। ऐ चलू, ऐ चलू। चलू, बैग पकड़ू, आउ। तैयार भऽ गेल छै पूरा? हाँ, तैयार छी हम। देख चल। केहन जमाना अयलै, केहन कलयुग अयलै जे तनिको हमर बात नहि बुझै छै। हमर बात नहि बुझै छै तऽ रौना मैया के, छठी मैया के भी आराधना छियै, ओहो तऽ बात माने जे पूरा करे। चलू, लेट भऽ रहल बौआ है। बौआ, अपना घर के छठि पाबनि छोड़ कर नहीं जो बेटा, नहीं जो। जहिया हम मानबै ना छठी मैया के तहिया हम खुद कर लेबै, हिनका सोचे के जरूरत नहीं छै, ठीक छै ना? 15-20 दिन पहिले ओतऽ से हमरा जे फोन आयल रहे कि नेमहान एहि बेर अहाँ एबे करबै, सब आदमी आ रहले हन छठि में। कहाँ ताहि कहाँ से दुआरे हमर दीदी ससुराल बहिन जाना सब हमरा चलि आयल। बहुत जरूरी है। ई की कहि रहल छी? रहत अकेले घर में। चाहे हम कबुला करिए चाहे अहाँ करिए, कबुला बराबरे होइ छै। अहाँ नहि जाउ। गे तऽ छै तू न कोई, तू न जनबिही आँय। अदर चीज के लिए हमरा पास पैसा कौड़ी नहीं है जब खर्चा बर्चा करिए। ए चलो चलो। हिनकर तऽ ड्रामा छी, हम चलबो। हे छठी मैया, चल। केना हमर बेटा पुतोह बात काटि कऽ चलि गेलै? आब कोना हेतै एहि बेर के छठि पाबनि? कोना हम अहाँके अर्घ देब माँ? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। जे गलती हम केलहुँ हेँ वीडियोमे, ओहन गलती अपने सब कहियो नहि करब। अगर अहाँके साउस कुछ पाबनि करि रहल हन तऽ ओहिमे हुनका मदद करू, ना कि हुनका भरला पाबनिमे कनिते हुए छोड़िके चलि जाउ। जेहने अपन माय होइ है ओहने साउस माय होइ है, तऽ हुनका मदद करू, हुनका साथ हँसी खुशी पाबनि तिहार मनाउ। ही नहि कि कानैत हुनका छोड़िके चलि जाउ। कि जे गलती हम केलहुँ हँ ओ गलती अपने सब कहियो नहि करब आओर सब कोइ हँसी खुशी छठि पाबनि मनाउ। एहिके साथ छठि मैया की जय।